है। धरबा चाचा, धरबा चाचा छथिन। गे माय गे, गे माय, गे माय गे, कखनी गेलै लछत्तरपुर वाली, अखन तक हमर ससुर के बजा के नहि ललकै। गे, गे माय गे, आब नहि जियब, आब आब हम नहि जियब, मरि जायब। जेना बुझाय पेट हमरा फड़ले जाइए। गे आह, अथिन चाचा, बाप रे। बाप रे बाप। माय गे। कनिया। गे माय गे, गे माय गे। कनिया। हाँ। बाप रे बाप। बाबूजी आ ये कन्या, गेलखिन। ये आराम हत करू। की होइए? लछत्तरपुर वाली, आब नहि जियब। की होइए कनिया, की कहलियै होइए? चाचा, आब हम जाइ छियनि, हमरा माल जाल है, दूगो घास भूसा लाबे के। जा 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 जा, कनिया, कहीं रहियौ ना। आइ हमरा घर में लोग सब नहीं है का, ई बुढ़वा अकेले की सब करतै का? आइ आ पुतहु है, केना हम देह हाथ छुइयै? आ की करथिन, सास नहि तऽ हिने ने करथिन। हमरा अपने घरे काम काज है तऽ देखलियै तऽ हिनका बोलाबे गेल छलियै ने। ये नक्षत्रपुर वाली। कथी कहै छी? ये केना हमर ससुर करतै? ये गे माय गे, आह, आह, आह। कनिया। हम जाइ छी का, हमरा काम है। देखैत रहथिन। हम छी, हम छी। बाबूजी, हम नहीं, हम जीवा माय गे। अस्थिर भऽ कऽ रहू, तू जीवा जान छी का। आइ गे माय, अकेले हम की सब करू? बुझा हमरा बुते नहीं सम्हारतै, बेटा के फोन करे पड़तै हमरा। अरे बाप रे। बेटा के फोन करे पड़तै। बाबूजी। रुकू। डर पकड़ती ना मार, गे माय गे। हाँ, घर वाला के फोन करै छी। बाप रे बाप, बुझियौ एकाएक केकरा दर्द उठि गेलै। हेलो। हेलो। बौआ। बाबू, गोर लगै छिया। खुशी रह, खुशी रह। कहलियौ की? की कहै छ? जे कनिया के होनहारी हौ बौआ। होनहारी है हमरा कनिया के? हाँ हाँ। अरे बा। ताहि दुआरे जे है, जेना हौ तेना पंखा वाला जे कथी होइ छै, हेलीकॉप्टर से पकड़ के तू जे झाँइ से पहुँच जो। पंखा बुझली? वाला हेलीकॉप्टर पकड़ के? हाँ, किया कि उ जे जल्दबाजी में पहुंचा दै है, बुझली? तोरा बुते नहीं सम्हारतै? नहीं हो, हम केना तोरा बुते सम्हारते? हमरा बुते बूढ़ के ठेर के शरीर है, हमरा बुते सम्राट? ताहि दुआरे पंखा वाला हेलीकॉप्टर से जल्दी चलिया। ठीक छै बाबू, ठीक छै। हम पंखा वाला हेलीकॉप्टर पकड़ के हम जल्दी सर आबै छै उड़ीसा से। देखै चिल्लाए से देखै छी ना आँय? ठीक छै, ठीक छै, राखा तू फोन। ठीक है। कनी देखा कौन। जल्दी आ, जल्दी आ। बाप रे बाप, बेटा के फोन कऽ देलियै, कऽ देलियै। की करू की नहि से नहि जाय। दैबा हो दैबा। डर कनिया, पकड़त ना हमर। बुझियौ डाँर हम केना कऽ पकड़ियै के ससुर भऽ कऽ? ये ससुर भऽ कऽ डाँर केना पकड़ियै? बाबूजी, बाबूजी। अरे सारे मोहल्ले में हल्ला हो गया, जाने किस गली में किसको लल्ला हो गया। हाय रे हाय, सारे मोहल्ले में हल्ला हो गया, जाने किस गली में किसको लल्ला हो गया। सारे मोहल्ले मोहल्ले में हल्ला हो गया, जाने किस गली में किसको लल्ला हो गया। सके बोलो एक दो तीन चालू करे मशीन, बोलो तीन चार पाँच का देखावे लगे ना। बोलो एक दो तीन चालू कर दी मशीन, बोलो तीन चार पाँच का देखावे लगे ना। अरे सारे मोहल्ले में हल्ला हो गया, अरे जाने किस गली में किसको लल्ला हो गया। अरे सारे मोहल्ले में हल्ला हो गया, जाने किस गली में किसको लल्ला हो गया। ए सके सारे मोहल्ले में हाय रे हाय, अरे लल्ला हुआ रे लल्ला, अरे देख लोग लेंगे रे सके। सखी। हो सके। ए, ए, इधर सुन। की जे भेल? केकरा घर में लल्ला भेलै या गे? अरे, हम की जानी केकरा घर में लल्ला भेलै, से हमरा कोन पता। देखी देखी, एकरा नहीं पता है। गे आँय? सखी गे, बोल दे ना गे बहिन गे, केकरा घर में लल्ला भेलै हन गे? हम नहि जानै छियै केकरा घर में लल्ला भेलै। तू गांव में नहीं रहै छी आँय? रहै छै तऽ हम घरे घरे पूछे जाइ छियै जे केकरा बच्चा भेलै, केकरा धिया पुता भेलै या। अच्छा, केकरा नहीं भेल, केकरा होय वाला है से पता हौ? नहि, ओहो पता हमरा नहि है क। देखी देखी, केहन हाय है रे हाय गे, इतरो नहीं नहीं तो नोच के खोस देबो। त कहै नहीं है। आँय? कहाँ से भूल एहने के चलि एहने जाना। मौगी के सियाने मानैत रहै, एहने एहने मौगी हाय, हाय। के बजै है, कहै नहीं हंसिया पे। से तऽ कहीं आर मुँह मारत हबा तू, कहीं आर मुँह मारत हबा गे। है, एहन बात किया बोल छी आ ऐ तऽ बता ना केकरा घर में लाला भेलैया आय देखू बतबै छी मगर हमर नाम नहि कहबै किया तोहर नहीं नाम तो कहबो? तोहर केस नहीं टूटल गे सखी हाँ गे सखी घर में बुढ़वा नहीं है हाँ ओकरे पुतोह के दर्द दुर्द होय धिया पुता होय वाला है का सखी ढोरबा बुढ़वा के घर में लाला होय वाला आय रे हाय बधैया मांगे नंदो की कर आइले बधैया मांगे नंदो की कर आइले ए सखी भैया यहाँ रोड पर नहीं मांगे थे चल ढोरबा बुढ़वा के घर में ओते ये पर कौन बधैया गली है मांगे ये गली कौन है कन ई सीधे चल जाओ हाँ। आ एनी हुए घूम जाओ ओकरे घर है अच्छा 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 आगे जाके एनी घूम जेबै ना आय रे हाय हमर नाम नहि कहबै अच्छा ठीक है तोहर नाम ठीक निकल है। कहला तोकर चिंता करे छा सारे मोहल्ले में हल्ला हो गया जाने कौन गली में किसको लल्ला हो गया अरे सारे मोहल्ले में हल्ला हो गया जाने कौन गली में किसको लल्ला हो गया सके हमर बाबू फोन केने छलै कहलकै बौआ एहन दिन एहन राति छौ तोरा कनियाके मारि दर्द भऽ रहल छौ किएकि होनहारी होयवला छौ ताहि दुआरे आब जेबै तकर बादे ने देखबै आँय आइए हेतै होनहारी कि की अरे बाप रे बाप उड़ीसामे रहै छलहुँ ओनाहितो उड़ीसामे बाढ़ि आबि गेलै बाढ़ि आबि गेलै जाहि कंपनीमे काज करै छलै कंपनियो मकमका गेलै काजो सब बंद भऽ गेलै आँय तीन मंजिल पर से कए दिन से झाड़ा फिरै छलहुँ नीचा गिरै छलै टभाक टभाक तीन मंजिले पर एकदम हेलीकॉप्टर एलै गोंगियाइत पंखा वाला आ उएह पर बैसलहुँ आ डायरेक्ट दरभंगा हमरा छोड़ि देलक ओतऽसँ भागल भागल हैया घर जा रहल छी आब घर जेबै तकर बाद पता चलतै कि कनियाँके उठा पुठा कऽ हॉस्पिटलो लऽ जेबै कि की कि घरे पर होनहारी भऽ जेतै हमरा कनियाँके आब तऽ जेबै तकर बादे पता चलतै लेकिन बड़ा खुशीके बात यऽ हमरा कनियाँके धिया पुता भऽ रहल यऽ आँय अरे कम से कम हमरो सपना छै कि बियाह केलहुँ तऽ धिया पुता हैत तऽ पप्पा पप्पा तऽ कहत आँय से देखक आब सपना हमर पूरा भऽ गेल दाइमा हो दाइमा बाबूजी हमरा लऽ के चलत ना डॉक्टर यहाँ कनिया गई भाई गई हम अकेले कतऽ लऽ जाब अहाँके हम बेटा के फोन कऽ देलियै हन ओ पंखा वाला हेलीकॉप्टर से अबैत होतै जहिया हम उएह मरि कतऽ जेबै लऽ जायब। तहिया एतै हेलीकॉप्टर से हम छुओ नहि सकै छी का ससुर छी के छी अहाँ सब हनहनायल किया बीच में घुसि ये तऽ कथी लए एलियै अंगना घर में यहाँ नेक जोक ये तऽ होतै ग तब न अभी तऽ बेचारी के दर्दे उठलै हन अरे तऽ हेबे करतै हमर सबके आशीर्वाद रहतै तऽ नीके लागे हेबे करतै ई पमरिया सबके देखियौ आँय बच्चा भेलै ने बधैया गाबै ला पहिले आबि गेलै अरे भैया घर नाना दी की करे बाबू हम चलि एलियै तोर पर का पोता है हाय, हाय, केकरा कहै छै बड़का पोता केकरा कहै छै बड़का पोता यौ सरकार अरे हमर बेटा भेलै पोता नहि बेटा हाँ ये सखी बेटा एकर बहू कहाँ अरे है एकरे बहू ना भेलै ई अरे हमरे बहुत के ने बच्चा है गदैया गदैया जस्से के देखी लकड़ी आ बहू के देखी धकड़ी ऐसा है बुढ़वा बाबो है पतहत्थी उहे ना कहै छै ई मोट मलंग बरबादी के देखी त घुटवा से आगे हाय, कर जैसा कि वो गाना याद है वो गाना की कहिया काना अरे जिसकी बीबी मोटी हाय रे हाय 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 जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है बिस्तर पे लेटा दो गद का क्या काम है चलू हिनका घर पे हरिये जे बच्चा की भऽ गेलै? हमसब डिलीवरी करा के जेबै। ए बुढ़बा, हटी एतऽ से। देखऽ तऽ कहिया होय वाला है, नहि होय वाला है। हमसब तऽ पेट देख के पता चलि जाइ छै। अहाँ सब बुझै छियै सबटा बात। अरे पूर महीना है, नौवा महीना बच्चा होय वाला है। हाँ, बाबू। बुझा के हमरा कहै छी रे, हम की जाने गेलै रे बाप तोहर, अब हमरा पूछै छै। नहीं, ये ई पूरा महीना पूरा है। हाँ, पूरा महीना है। नौवा महीना है। अरे है। सही बात, नौवा महीना। हाँ हाँ, नौवा महीना तऽ बढ़िया ना हो, 9 महीना के बाद भऽ जेतौ धिया पुता। ए लल्ला हो तो लाल गुलाब हो तो लाल गुलाब। आशीर्वाद दियौ, आशीर्वाद दियौ। बौआ हे। हमहूँ उड़ीसा से एखन एबे केलहुँ हन। अच्छा, परदेश में रहै छी? हाँ, पंखा शादी वाला- कऽ के भागि गेली परदेश? हाँ, हमर बियाह भेलै। हाँ। आ दुइये दिन मात्र रहलियै, दुइये दिन। अच्छा। बियाह के कते दिन भेलै गे सखी? उहे तऽ इधर कते दिन भेलै बियाह के? इधर इधर अहाँ सब गाना गाइयो ना, गाना गाइयो ना। अरे जब आयल छियै तऽ कनि हमहूँ कनि नाचि गाबि सुन लेब। पहिले। नाचि गाबि लेब। अहाँ सब गाना गाबू, गाना गाबू, नाचै हे, गाबू। हे, हे, अरे हे। माँ भगवती के नाम, अरे दुर्गा जी के नाम, अरे माँ भगवान के नाम, अरे दुर्गा दुर्गा जी के नाम, अरे कमला जी के नाम, अरे दादी वाला, अरे दादी वाला हौसली ले, दादी वाला हौसली, दादा वाला घड़ी ले, दादा वाला घड़ी ले, बाबू वाला चश्मा ले, बाबू वाला कोटे ले, बाबू वाला हे हे हे, दादी वाला हौसली नहीं है। बुढ़िया मरलै तऽ शहरे पर जाके धो एलियै, बुझलियै? अहाँ रुकू, रुकू। हाँ, रुकू। हाँ। अरे समय हो तऽ अपने आप भऽ जायत, दाँत पीसैत रहू। घर नहि जाइए। रे बंठा मोह पर कहिया शादी केला? हमरा सबके शादी में बजैते ना हम सब हाँ, नचतियै नीक जोक गबतियै। लितियै। बियाह दऽ पूछै छियै। ओ सब बात अखनी नहि पूछो बौआ। हाँ बाबू। देखिए, हम चाहे छी कि पोता जे होतै तऽ बरबरना भोज करतै घर में, गांव में। गाँव में। हाँ, सबके मिठाई बांटबै। अरे हम 12 बहन के खुएबै। अरे उड़ीसा में हम कमेलियै हन मारि रुपैआ। अरे बराबर ना की कहबक, पारसो दै ला लोक के तऽ दऽ देबै पारसो। ओहिमे कोन चाउर रहतै, कोन दाल रहतै, कोन तरकारी रहतै? बासमती के भात रहता। हाँ। बासमती चाउर के भात। हाँ हाँ। आ खस्सी के हम तऽ कहै छियै मौसे चला दे। खस्सी के हाँ, मांस। एकदम। ए तऽ पूरा गांव के लोग जे है खाइ खाइ भऽ जेतै। रे धिया रे पुता हेतै बंठा, ने हमरा कनिया कथी के। पोसर पोसर अगर बतिया रे, बेटा भऽ गेलै हमरा, हाँ हाँ, ओकर की नाम रखबै से तोरा पता छौ? ओतै से चूज कऽ के एलियै। ओकर नाम कोन, कथी रखबै, कथी रखबी? जेनाकि बाबू, हमर नाम चुनालाल है ना? हाँ हाँ। तो ओकर नाम की राखबै से पता छौ? कथी रखबी? अरे सुपारी लाल। अरे नामकरण बाद में करी है, पहले बता ना बियाह कहिया भेलो, कोन डेट में भेलो ओ रे? जे अहाँके बाबू बियाह के बात पूछ रहल छै, क्या तारीख के बियाह भेलै? पूछै तऽ कहि दी ना, तो कोन बात है? देखियौ, हाँ। बियाह के बात पूछलियै तऽ हम बताइए दै छी। तऽ बता ना। अरे बियाह हमर भेलै अहाँके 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 रे केमा महीना में भेलै से बता ना, कोन दिन में की रे हाँ सखी? हाँ हाँ। फरवरी में 25 तारीख के हमरा बियाह भेलै फरवरी में ना बाबू हौ? हाँ हाँ हाँ। सखी। 24 के ठंडा रहे, मटकोर। ठंडा रहे समय में। कमल ओढ़ के गेल रहिए बराती। हाँ, 24 के अप्रैल, मटकोर। मई, जून, जुलाई, हाँ हाँ हाँ। अगस्त। बौआ, क्या मना रे सखी? कर कुटुम सबके सेहो नौता पिहानी दिए पड़तौ। फुआ के नहि फोन केलहक? सितंबर। अरे फुआ के फोन करे पड़तै, तोरा मौसी के फोन करे जनवरी में पड़तै। बियाह भेलै। आय, ओहिके बाद जे जनवरी, है फरवरी, मार्च, अप्रैल, हमर मई, सारू जून, जे है जुलाई। फुरपरास वाला, जुलाई तेकरा चलि फोन रहल करे है, जुलाई पड़तै। चलि रहल है। सबके नौता पिहानी दिए पड़तै का। रे है ना? आय। रे बहु पता, इधर सुन। की बात? की कहै? आय रे, कनिया के पेट में हो बच्चा 9 महीना के। हाँ। तोर बियाह के भेलो 7 महीना, 9 महीना के बच्चा कतऽ से पेट में चलि एलो रे? ओ भाई, ई की बात बाजि रहल छियै? रे जोरही ना जनवरी से, ई जुलाई चल अरे रहल है। फरवरी ना। फरवरी में? हाँ। फरवरी से जोरही क्या महीना भेलो? फरवरी, महीना मार्च, पूरे। अप्रैल, मई, जून, जुलाई, 6 महीना। 6 महीना भेलो तो बच्चा 9 महीना के कतऽ से चलि एलो रे? ई जुलाई महीना चलि रहल है। तो जुलाई नहीं चल रहल है। रे ई सब ठीके कहै है रे। आय, एना में केना भऽ गेलै का? आय बुझा। फरवरी, मार्च, अप्रैल, मई, जून, जुलाई। अरे बा बाबू, आय। हाँ, 6 महीना हमरा बियाह के भेलै, 9 महीना के पेट में बच्चा है हमरा कनिया रे के। तऽ उएह तऽ हम नाक में उंगली काटि रहली हँ। आय। तखनी से कहि बाप रहल रे छै तऽ नहि बाप, हम समझै तऽ लुटि छी। गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ। बुझियौ। सबसँ पहिले ई मौगी के पूछे दे, मौगी के पूछे दे। ए मौगी, यहाँ हूँ कहै छै। की भेल यौ? पूछ खाली आइ कऽ। तोरा पहिले ई बता, ई बता। बाजू जल्दी। पहिले ई बता, बियाह के 6 महीना भेलै, 9 महीना के पेट में बच्चा कतऽ से एलै? कतऽ से एलै? लगे अरे मुंह काला करे न हो तो केकरो साथे की बात आय। गंगा नहा लेलकौ हँ हम कुमारे में गलती तो कैले बानी हम कुमारे में गलती है कैले बानी बाकी एक बेर गंगा नहाइले बानी हमारे भाई यहाँ तो गंगा नहाइले अरे यहाँ तो फिर नहीं छी हमरा पूछे जब कि नहीं पूछे अरे चुप चुप अरे या तो दिल में आग लागल या धंधोरा फेंक रहल या आ कोई बाल्टी के एक बाल्टी पानी ने कोई उझेल अरे रहल। तोरा दिल में आग लग रहा है हमरा दिल में आग रहल लग रहल है जल्दी नेक जग निकल रुको रुको जल्दी पूछ जल्दी पूछ कोई पता बताबै छी, बताबै पेट में का बच्चा 9 महीना के कतऽ से कतऽ से लगै जब बियाह के 6 महीना भेलै तऽ 9 महीना के बच्चा कतऽ से बाजै छी बाजै छी जल्दी बाजब की नहि बाजब बाजबा कि नहि नहि तऽ माय गे बाज बाज मारे आज तऽ हम बच्चा हम बच्चा गिर जेतै ओना किया मारे छै अरे नुकसान गिर जेतै गिर जेतै बुझियौ अरे कहाँ 6 महीना हमरा बेटा के बियाह केला भेलै हन आ पुतोह के पेट में 9 महीना के बच्चा है बुझियौ बुझियौ अहाँ। मार देबौ तू जल्दी बस हम बता बताबै जल्दी छी बताबै छी हम दीदी हियाँ रहै छलियै कोन दीदी बड़की दीदी हियाँ पहिले बहिन होता के हाँ हाँ कहियो ने जी जाओ तब तऽ हाँ जीजा ओतऽ रहै छलियै हाँ। जीजा हमरा आम के गाछी में लऽ गेलै हाँ। आ पटकि देलकै हाँ। तहिये से मोन ओकियाए लगलै अरे साला बाप रे सखी ये साखी ये खेलने मौगी है गे ये मुंह काला पहले से कर देने है गे जो रे बहु पता कनिया बाद में पहले माने एक जोकला जे त कमा के ले ले नेक जोक निकाल क्यों तोरी का भाई जाओ वहां नेक नेक जोक निकाल अरे यहाँ से बता चल चलो के ला नेक नहीं छी नहीं छी नहीं छी ला बाबू नेक जोक ला एकर सबके जिया देनी बचाई सब टाइम दे हमरा सब दोसरो गांव जाए के दोसरो अंगना गिरै छै कथी जे है से रहे तही बुझो बुझो 1000 रुपया तो हो कथी हो 10 रुपया बीड़ी गुटखा। चल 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 सखी हाय रे हाय रे रे काला करा लिया रे बाप रे बाप, बउआ रे आब कोने खींचे से कथी होतौ कथी कोने हेतै? खींचे से की होतौ दोसर का जन्मेल दिया त हमरा बाबू बाबू कहते त बड़ निक लगता तोरा आय, तब धोतिया बौ के ने तू कहबी ई बात आँय जे कहाँ से मुँह काला करा के चलि एलौ अच्छा जकरा से रहतै ओ दोसरा लग जेतै आँय ई बात हमरा कहितो शरम होइए लोक सब सुनतै गाँव घरके तऽ की कहतै नहीं बाबू लोग सब की कहते या की नहीं कहते उ तो बातक बात छै ई सब कारनामा छै हमरा सारू के हाँ सही बात कहै छी ओहि सारू के बजा के साला के एते गर्दन हलाइ देबै या एते गर्दन हलाइ देबै तामस पिता में नहीं ओकरा चुचकारि के फोन कऽ के बजा चुचकारि के? हाँ अखने मोबाइल दै छौ खाली लाबा खाली ओकरा चुचकारि के बजबै छी आ तकर बाद ओकरा हम गर्दन हलाब हाँ हाँ तकर बाद गर्दन हलाब खुशी मगन में कऽ के ओ नहीं बजा। तो खस्सी के हलाल करे से पहले ओकरा बढ़िया जकाँ ओकरा हाँ, हाँ। दाना पानी देल जाइ बस छै बस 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 तऽ नहिते ओकरा दाना पानी पहिले देबै बढ़िया जकाँ आ तकर बाद गर्दन के हलाल देबै बुझी ता केहन धोखेबाज तोर सारू निकललो तोरी बड़। आँय, तोरा पीठ पर खंजर मारे के काज करबो खंजर मारे के आँय, जब मौगी के धिया पुता पेट में भऽ गेलै तब जाके हमरा लाठी से बियाह खोजल तऽ मुँह में लाठी ना छोड़ो हेलो हेलो टाइट में बाजबै तऽ साहू बुझि जेतै नॉर्मल में नॉर्मल नॉर्मल में में ए, हेलो हेलो सारू की भेलियै साढ़ू ए, सारू कहाँ छी अपने अखन हम मार्केट में छियौ मार्केट में हाँ हाँ कहलहुँ कि मार्केट से एमरा से एमरे चलि आउ ने हमरा ओतऽ कथी के खुशी में यौ कथी के खुशी में अरे उड़ीसा से आइएबे केलियै हन हम ओ तऽ हम चाहै छी अपना ओतऽ अपन सारू के कनि पार्टी तार्टी दैतियै तऽ ठीक रहितै ओ पार्टी हाँ। देबै हाँ खस्सी के मांस रहतै हाँ हाँ आ बुझियौ लाल पानी से रहतै मतलब दारू एगो फूल के बोतल ए ए तब तऽ मजा भऽ जेतै यौ सारू कोई मजा भऽ जेतै मजा एकदम एकदम ये देख हाँ तऽ मजाए में तऽ सजा हेतै जा मजाए में तऽ नीक लगतै ना एबै यहाँ तब ने मजा हेतै आँय ई की बाजै छै यौ सजाय दऽ की बाजै छै यौ नहि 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 बात ओ छलै ए, बजत बजत भसिया जाइ है कखनो काल के ठीक छै हम आबि रहल छी आबै छी ना हाँ हाँ आबै छी आउ आउ अहाँ तकर बाद यहाँके देखाबै देखाबै राखै छी बौआ बाबू तोरा सारू के अबे से पहिले तू आनी पोजीशन लऽ ले पोजीशन की तो जे कत्ता लाबा कत्ता लाबा टेंगारी है हमर जीजा के कुछो नहीं बाबू सरबा के तऽ हम जे है बाबू हमरा लाबा ना हम पिजेबै ना नहीं रे चल जी यार बाबू हमरो किछु दा ना ओ जल्दी लाओ जल्दी लाओ ये सारू ये ई की कर रहल छियै बाबू पहिले बाजू ले की बात छै यौ लाबा लाबा जल्दी पिजान वाला हाथ से लाबा तो जे ई की करै छै की हम चलू की हम चलिए यौ यौ सरिया घोपै छियै सरिया घोपै नहीं अपना बात करू की बात छै की बात छै तू हमरा से पूछे जा की बात है की बात की है बात या सब इतना बड़का टाका हमरा इज्जत के यहाँ कथी टाका धरि एकर बाद पूछे जा की बात है कथी टाका धरि कथी डाका हां की पूछी तोय पूछी हमरा नहीं पूछे के है हमरा लाज लगै है जब तू अपना साइड के पेट में बच्चा जन्मा देने चली तब तू हमरा से किया बियाह करबेला अरे तुरी के ई की बाजै छै यौ अरे सही बात बाजै छै सही बात बाजै छै अखनी के अखनी पूर्वा से होते अखनी के अखनी पूछवा पूछवा मौआ पूछवा ओकरा से अहाँ के सर खुद कहैया मुंह से से आम गाछी में एकरा लऽ गेलियै पटक देलियै कुमारे में आ तखन कुमार तऽ में पटकले छलियै हाँ तहिए से हमरा मोन किया लगले रहे तब मिस कॉल मारे तब सीमित क्या चलता है आ तू मिस कॉल मारे वाला की मिस कॉल मार कट मार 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 अपने इज्जत पर अहाँ जे दाग लगा देलियै पूरा पट्टी हमर आ दाखिल खारिज कोई और करा देतै यौ बुझे के चाही कि सारू के संपत्ति छलै आ तकरा पर यहाँ जे हाथ मारि देलियै अरे भाई मटकुरी रहत हमर दूध रहत हमर आ जोराना हाथ के डाले वाला आब तऽ नहि तऽ आप जोरन दऽ देलियै हमरा बुते नहि हेतै घोड़ा रहतै केकरो आ तरकारी अहाँ धरबै अहाँ रखबै तरकारी अब अहें कहियौ तऽ की भऽ गेलै अहे के पप्पा ने कहत अरे भाई ओ मतलब जनमेल जनमेल बेटा होइ छै तऽ नसीबे वाला के होइ छै अरे ओ यानी कि कि जलमेल धिया पुता नसीब वाला के मिले नहि होइ छै एना नहि अहाँके छोड़ि जलमेल धिया पुता हमरा पापा पापा कहथिन नहि तऽ कहबे के तऽ की भऽ जेतै सारू अरे एहन काज नहि करै छियै हमसब दोसर के धिया पुता कहतै हमरा बेटा के बाबू बाबू आँय ई बौआ एना नहि होतौ सबटा कही खर्चा बर्चा एकरा उठाबै ला खर्चा माथा बर्चा पर हाँ तब हम रखबै तू किया माथा पर रखबी बोझ आइ की करबही बहु जब गलती कइए लेलकौ हाँ। तऽ दुनू सारू आपस में मैनेज कऽ ले गाँव समाज के पता नहीं लगे के चाही नहीं तऽ भात पानी बाँटि देतौ तोरा बुझलही ई बात आ हमरो प्रतिष्ठा माटी में मिला देत ताहि दुआरे बाबू अपन मैच तैयो कऽ ले तैयो तैयो हम केना रखिए अपना ये केना अब की करबी यहाँ सोचू आबे से नहीं होतौ बुझलही हम तऽ कहै छियै सिचुएशन के देख बाबू। कऽ जे है रूट के चेंज कऽ ले सिचुएशन देख कऽ तऽ की करिए बतिया बात ले लियै बतिया ले खर्चा बर्चा उठेतौ कि नहीं सारू हाँ बाबू की सारू एम्हर आउ एम्हर आउ बैसू बैसू अब जे भेलै से भेलै बातके बिसरि जाउ हाँ एहिमे नहि अहाँके गलती छै नहि हमरा बहुके गलती छै अब की करबै गलती से मिस्टेक भऽ गेल हैत अहूँ साथे जे बात है तऽ इएह ने भेलै यौ हम मिस करबा लेली रिसीविंग तक तऽ अहाँके कन्या केलकै हाँ हाँ देखियौ इंसाने से गलती होइ है कहलहुँ हाँ आब जे धिया पुता हेतै तऽ ओहिके खर्चा के देतै आँय, हमरा जे कहबै तऽ हम तऽ ओते हेतै नहि हमरा क्षमता तऽ नहि धिया यऽ। पुता हेतै तऽ ओतने खर्चा नहि ओकर फेर पढ़ाई लिखाई भेलै दवा बीरो भेलै हाँ। शादी विवाह होतै जुआन होतै तऽ हाँ। उ सबटा खर्चा उठाए पड़तै हिनका सब चीज हम केना उठेबै बड से बड हम आधा उठायब अहाँके भाई आधा बात बात केहन बात के फेर जादे ने कोई मारि देब हम। पूरा खर्चा किया नहि उठेबै केना पूरा हम उठायब आधा के हिस्सा देब नहि यौ। बाबू की भेलै बौआ हमर सारू के आधे खर्चा उठेबै आधे खर्चा हाँ ई ई तऽ गलती बात है का पूरा खर्चा किया ना उठेबै केना पूरा उठायब यौ हम अपना कन्या के की करबै मेंटेनेंस तऽ ठीक छै अहाँ आधा उठेबै ने हाँ आधा उठायब अहाँके कोनो तरह के दिक्कत नहि ने कोनो हेतै तो आधा आबै के हम अपना जमीने हम लिख देब अहाँके चल चल आब की बाबू करबै? जमीन लिखे ला तैयार है आधा जमीन लिखते भेलो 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 अतने पर क्लोज कर बात के ठीक छै। क्लोज कर ठीक छै सर मारलू तऽ चोटो लागल चोट के गाड़ि फाड़ि देलहुँ तब हमरा से अथी करै छी यौ बाबू आँय? मलहम लऽ के आ कनि लगा दह की करबै देखियौ सारुए भाई ने अहाँके ठोठिया देलक कुछो कऽ देलक जा, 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 जा। कहलक भैया पार्टी दे आ तो तो भैया हमरा मारै ले अच्छा अच्छा आब मंगाबै पार्टी छी। होतै पार्टी होतै जा, आ जा, मैनेज मलहम भऽ लगा। गेलै ने बात चल आयो डेस्क लगा दह कनी अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै की टुकुर टुकुर ताकै छियै आँय आब की करबै सरकार जब हमर कनिए ओहन भऽ गेलै तऽ हम सारूके की गलती दऽ सकै छियै आँय आ ओहो बियाह हालमे तऽ नहि गलती केलकै कुमारिएमे केलकै कुमारि कुमारिमे तऽ अनेको प्रकारके गलती भऽ जाइ छै तऽ आब ओहि धऽ कऽ रहबै से हेतै लेकिन जे बात हइ सारू जे भी केलकै गलती ओहिके तऽ आधा खर्चा उठबै लए तऽ तैयार छै आँय ओनाहितो कहै छै बान्हल घर आ जन्मायल धियापुता नसीबेवलाके मिलै छै देखियौ हमर भाग केहन तेज छलै कि कोनो मेहनत नहि करय पड़ल हवे देखियौ बान्हल घर आ जन्मायल बेटा हमरा मिल गेलै की करियै।